नमस्कार, टुटी समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना कर्ण। समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 435 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 6715 टा पीसीआर परीक्षण में 370 आ 3552 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 65 गोटे करैत जमा 435 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। अखन देशभरि कोरोना वायरस के सक्रिय संक्रमित के संख्या 5,02,25 रहल अछि। माफ करब, 5,225 रहल अछि तऽ जाहि मध्य 4,852 गोटे होम आइसोलेशन में सेहो रहल छनि। पछिला 24 घंटा में कोरोना संक्रमण से मुक्त भेल सबके संख्या 239 रहल अछि तऽ पछिला 24 घंटा में कोरोना संक्रमण से नेपाल में किनको मृत्यु नहि भेल अछि। नेपाली कांग्रेस धनुषा के सभापति में छिरेश्वरनाथ नगरपालिका के मेयर योगेंद्र पजियार उर्फ जोगी उम्मीदवारी घोषणा केने छनि। जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत जोगी विमलेन्द्र निधि समूह के दिस से जिला सभापति में उम्मीदवारी घोषणा केलथि। पत्रकार सम्मेलन में उपस्थित प्रदेश 2 संसदीय दल के नेता तथा प्रदेश 2 सरकार के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव पजियार के नाम प्रस्ताव केने छलथि। अहिना वर्तमान धनुषा सभापति महेश शंकर गिरी यादव के प्रस्ताव के समर्थन जनौलथि। उम्मीदवार पजियार अपना सब 3 वा 4 गोटे उम्मीदवार भेलो पर पहिल चरण में जीत दावी केलथि। प्रदेश 2 के अधिवेशन में सरकार आ सत्ता के दंभ तहिना धाक धमकी सब आयल दावी करैत पजियार जिला अधिवेशन में ई नहीं चलत आ एहि के जवाब देबऽ पड़त हुनकर कहब छल। पजियार के प्रस्ताव के प्रदेश मंत्री यादव पजियार के नेतृत्व में धनुषा में कांग्रेस एक होब दावी करैत सबके कुशल नेतृत्व आन मदद करऽ पड़त हुनकर सेहो जिक्र छल। वर्तमान जिला सभापति गिरी पजियार कुशल नेतृत्व देव सकला से अपन भरपूर समर्थन रहल बतौलनि। धनुषा सभापति में संस्थापन पक्ष से वर्तमान उपसभापति संतोष यादव, पूर्व सांसद दिनेश प्रसौला यादव आ वर्तमान सचिव विशेश्वर यादव समेत आकांक्षी रहल छथि। प्रदेश 2 में पिछला किछु दिन से किसान के मांग राखि कऽ प्रदर्शन करैत आयल सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी बुध दिन काठमांडू में प्रदर्शन केने अछि। जनमत पार्टी उपत्यका समन्वय समिति किसान सबके मांग संबोधन कर मांग करैत माइती घर मंडला में विरोध प्रदर्शन जनौने अछि। प्रदर्शन में सहभागी सब किसान के मांग पूरा कर समय में मल सिंचाई के व्यवस्था कर जेहन नारा लगौने छलनि। वर्षैनी किसान मल अभाव झेलैत आयल अछि तऽ प्रत्येक वर्ष किसान मल के लेल संघर्ष करैत आयल अछि। संगे चीनी मिल भुगतानी नहि देला से ओहि किसान सेहो पीड़ित होइत आयल छनि। या समय किसान के मुद्दा लऽ कऽ जनमत पार्टी आंदोलन में उतरल अछि। बालवाटार जगह प्रकरण में 300 से बेसी गोटे के पकड़ाव पुर्जी जारी भेल अछि। एहि संबंध में अनुसंधान अंतिम चरण में पहुंचल केंद्रीय अनुसंधान ब्यूरो के निर्देशक धीरज प्रताप सिंह 300 से बेसी गोटे के पकड़ाव पुर्जी जारी भेल जानकारी देलथि। सिंह के अनुसार तत्कालीन भौतिक योजना आ निर्माण मंत्री तथा कांग्रेस नेता विजय कुमार गच्छदार, अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के तत्कालीन प्रमुख आयुक्त दीपक कुमार बस्नियात, भूमि सुधार मंत्रालय के तत्कालीन छवि राज पंथ, दिनेश हरि अधिकारी, पूर्व सचिव नारायण गोपाल मेले गोलाप लगायत के पकड़ाव पुर्जी जारी भेल अछि। ओ सबके जल्दी नियंत्रण में लेब सिंह जानकारी देलनि। पकड़ाव पुर्जी जारी भेल सबके अनुसंधान प्रतिवेदन संगे जिला में लऽ जाय ब्यूरो के योजना रहल अछि। बलवाटार जगह प्रकरण में बिचौलिया के आरोप लागल शोभाकांत ढकाल, राम कुमार सुवेदी आ माधवी सुवेदी के प्रहरी नियंत्रण में लऽ चुकल छनि। ओ सब अखन थुना में रहलो पर बाकी किनको हिरासत में नहि लेल गेल अछि। किछु दिन से बढ़ल अत्यधिक जाड़ आ शीतलहर के कारण धनुषा आ सप्तरी में 2 गोटे के कछुआ के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में धनुषा के छिरेश्वरनाथ नगरपालिका 5 के 60 वर्षक समुद्री देवी यादव आ सप्तरी के महादेवा गाउँपालिका 4 के 65 वर्षक देवनारायण ठाकुर रहल छथि। यादव के जनकपुर धाम स्थित प्रादेशिक अस्पताल में आ ठाकुर के अस्पताल ल जाय सुरसार भऽ रहल समय मृत्यु भेल जानकारी देलनि। अत्यधिक जाड़ आ शीतलहर से जनजीवन कष्टकर बनैत गेलाक बाद धनुषा के 4टा स्थानीय तऽ विद्यालय में विदा देने अछि। छिरेश्वरनाथ नगरपालिका, नगरायण नगरपालिका, मुखियापट्टी गाउँपालिका आ लक्ष्मीनिया गाउँपालिका सूचना जारी करैत विद्यालय बंद केने जानकारी देने अछि। जाड़ के कारण टोल टोल में आगि तापक्रम सेहो बढ़ल अछि। जाड़ 4 दिन से अत्यधिक बढ़ल छल। भिनसर में लागऽ वाला धुइन तथा ठंडा हवा के कारण सवारी दुर्घटना में सेहो वृद्धि भेल अछि। बृहस्पति दिन के लेल बजाओल गेल संघीय सांसद अंतर्गत के प्रतिनिधि सभा के बैसार स्थगित भेल अछि। संसदीय सचिवालय सूचना जारी करैत विशेष कारणवश बैसार स्थगित कयल गेल जानकारी देलनि। सचिवालय के अनुसार आब बैसार पुस 28 गते बुध दिन दिनक 1 बजे बैसत जेहन निर्धारण कयल गेल अछि। एहिसँ पहिने पुस 18 में बैसार तोकल गेल छल, मुदा एहि लगायत सूचना जारी करैत पुस 22 के लेल बैसार सारल गेल अछि। राष्ट्रीय सभा के बैसार पुस 25 गते रवि दिन बचाओल गेल अछि। सरवा के विषय के लेकर नेपाली कांग्रेस सिरहा के जिला सभापति रामचंद्र यादव के गोली मारा धमकी देने एसपी हीरा बहादुर पांडे निलंबन में पड़ल छथि। प्रहरी प्रधान कार्यालय एसपी पांडे के 3 महीना के लेल निलंबन केने प्रहरी प्रवक्ता एसएसपी बसंत बहादुर कुंवर जानकारी देलथि। कांग्रेस सिरहा सभापति यादव के गोली मारब कह कऽ मध्य राति में हुनकर घर में पहुंचल पुष्टि भेलाक बाद एसपी पांडे के निलंबन कयल गेल अछि। घटना संबंध में थप अनुसंधान क कऽ एसएसपी एहि संबंध में और कार्यवाही कयल जायत जानकारी देलनि। एसपी पांडे के प्रहरी प्रधान कार्यालय जिला प्रहरी कार्यालय सिरहा के जिम्मेवार हटाकर हेड क्वार्टर में तन्ने बाद रवि के मध्य राति 1:30 बजे ओ यादव के घर में पहुंचल छलनि। मुदा एसपी पांडे कहलथि हम यादव के घर में नहीं गेलहुँ आ धमकी समेत नहीं देने दावी केलथि। यादव के घर में पहुंचकर एसपी पांडे सिरहा के प्रमुख जिला अधिकारी सीडीओ लाल बाबू कवारी आ सशस्त्र प्रहरी के एसपी दीपेंद्र गिरी एसपी क्वार्टर में घुरल छलनि। प्रहरी प्रधान कार्यालय 6 महीना में एसपी पांडे के ताइन कऽ हुनकर ठाम में सिरहा एसपी अर्जुन तिमिल सिन्हा के पठौने अछि। एसपी पांडे 8 असार 2078 में जिला प्रहरी कार्यालय सिरहा में सरुवा भेल छलथि। नेपाली कांग्रेस जिल्ला कार्य समिति निर्वाचन होब बाँकी रहल 16 जिला के निर्वाचन मिति फेरू 3 हप्ता के लेल सारने अछि। कांग्रेस केंद्रीय निर्वाचन समिति के आजू बैसल बैसार से पुस 27 गते के लेल निर्धारित 16 जिला के अधिवेशन तथा कार्य समिति निर्वाचन माघ 15 गते कराब निर्णय केने अछि। समिति के सचिव केशव रिजाल द्वारा हस्ताक्षरित वक्तव्य में माघ 12 गते होब लागल राष्ट्रीय सभा निर्वाचन के मध्यनजर करैत जिला निर्वाचन सारल गेल अछि। अगिला महीना केंद्रीय महाधिवेशन केने कांग्रेस विवाद के कारण 16टा जिला में नेतृत्व चयन कर अखन धरि नहीं सकल अछि। कांग्रेस सप्तरी, सिरहा, धनुषा, महोत्तरी, सर्लाही, रौतहट, बारा, पर्सा, सिन्धुली, मकवानपुर, सिन्धुपाल्चोक, चितवन, बाँके, कैलाली, अछाम आ नवलपुर में निर्वाचन करब बाँकी रहल अछि। महोत्तरी के कांग्रेस नेता बजरंग नेपाली आजू जिला अधिवेशन स्थगित के मांग करैत आई भिनसर 8 बजे से भूख हड़ताल शुरू केलनि छलनि। क्षेत्र नंबर 3 के अधिवेशन नहीं खत्म करैत सुनियोजित ढंग से पुस 27 में जिला अधिवेशन के मिति निर्धारण केने कहि कऽ नेता नेपाली भूख हड़ताल शुरू केने छनि। जलेसर में रहल स्वर्गीय रामनारायण मिश्र आ पार्टी कार्यालय में रहल स्वर्गीय महेश्वर प्रसाद सिंह के शालिक में माल्यार्पण करैत ओ आजू भिनसर 8 बजे से भूख हड़ताल शुरू केने छथि। महोत्तरी के पूर्व सचिव समेत रहल ओ पार्टी सभापति शेर बहादुर देवा समेत के क्षेत्र नंबर 3 के अधिवेशन जिला अधिवेशन पहिने ही कराब ध्यान आकर्षण कराओल गेल, मुदा ओ एहि प्रति चाँखि नहीं देला से बाध्य होइत भूख हड़ताल करऽ पड़ल हुनकर कहब अछि। रौतहट जिला के दुर्गा भगवती गाउँपालिका 4 में नहर के पानी से किसान सबके गहूँ आ तेलहल बाली डुबान में पड़ल अछि। नहर में आयल पानि के कारण से करीब 20 बीघा खेत डुबान में पड़ल आ बाली में क्षति पहुंचल अछि। सिंचाई के लेल बनाओल गेल नहर मरम्मत नहीं कयल गेला से खेत डुबान में पड़ल नेकपा माओवादी केंद्र के नेता शंभू सिंह जानकारी देलनि। संबंधित गाउँपालिका के निष्क्रियता आ ठेकेदार के लापरवाही के कारण किसान सबके बड़का क्षति पहुंचल नेता सिंह के आरोप रहल अछि। मरम्मत के लेल नहर के डील काटल आ माटि भरल नहीं सकल कारण आयल पानि खेत में प्रवेश केने जिक्र करैत सिंह किसान सबके लेल बाली के नोकसानी के क्षतिपूर्ति देबऽ मांग केलथि। नेकपा एमाले में रघुवीर महासेठ आ हुनकर पत्नी जूली महतो के नेतृत्व से हटाबऽ लेल अध्यक्ष केपी शर्मा ओली ऊपर दबाव बढ़ल अछि। प्रदेश 2 के पूर्व माओवादी आ एमाले के ईमानदार क्रियाशील नेता कार्यकर्ता सब प्रदेश इंचार्ज आ सचिव से हटाबऽ लेल महतो के स्थानीय तह से हटाबऽ जोरदार मांग केलथि। ओ सब लिखित रूप में अध्यक्ष ओली समक्ष मांग रखने बाद सोमदिन आ मंगल दिन 2 दिन गंभीर छलफल चलल छल। असंतुष्ट नेता सबके दबाव के कारण प्रदेश 2 सँ राष्ट्रीय सभा के लेल घोषणा कयल गेल असरफी भिनवार के हटा कऽ परसा के उस्मान अंसारी के उम्मीदवार बनाओल गेल अछि। महासेठ प्रदेश 2 में एमाले के भाड़ा वाला काज केने आरोप असंतुष्ट पक्ष सबके सेहो अछि। नाम सार्वजनिक नहीं कर शर्त में एक गोटे असंतुष्ट नेता महासेठ आ महतो के हटा कऽ पुरान ईमानदार नेता के राख अडान नहीं छोड़ने बाद अध्यक्ष ओली के निर्णय लेबऽ कठिन भेल जानकारी देलनि। असंतुष्ट पक्ष के मांग संबोधन नहीं भेल तऽ प्रदेश 2 में एमाले धराइसी होव ओ सब गोटे चेतावनी समेत देने छनि। एमाले महाधिवेशन के बाद अध्यक्ष ओली महासेठ के केंद्रीय सचिव आ प्रदेश 2 के इंचार्ज बनौने छलनि। महासेठ पत्नी जूली महतो के स्थानीय कमिटी सदस्य बनाओल गेल बाद विवाद और बढ़ल अछि। ओली अपन नेतृत्व के सरकार में महासेठ के उप प्रधान तथा परराष्ट्रीय मंत्री आ महतो के महिला बाल बालिका मंत्री बनौने छलथि। महासेठ पूर्व माओवादी नेता प्रभु शाह लगायत के विश्वास में लेबऽ नहीं सकल अछि तऽ बैसार में नेता शाह पूर्व माओवादी के पार्टी में शरणार्थी जेहन बनौने आरोप लगौने एक गोटे सहभागी जानकारी देलनि। असंतुष्ट पक्ष महासेठ आ महतो के जिम्मेवारी से नहीं हटायल गेल तऽ एमाले प्रदेश 2 में बड़का हानि होब चेतावनी दैत अध्यक्ष से समय में निर्णय चाही धमकी सेहो देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बुध दिन सोन आ चांदी दुनू के दाम बढ़ल अछि। सोन के दाम तोला में 600 रुपया से आ चांदी 10 रुपया से बढ़ल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। बुध दिन छापावाल सोना 92,800 रुपया में कारोबार भ रहल अछि तऽ मंगल दिन छापावाल सोन प्रति तोला 900 रुपया से घटि के 92,200 रुपया में कारोबार भेल छल। एहिना बुध दिन के लेल तेजाबी सोन के दाम 92,300 रुपया कायम कयल गेल महासंघ जानकारी देने अछि। बुध दिन चांदी के दाम प्रति तोला 1260 रुपया पहुंचल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में कोरोना वायरस के संक्रमण तीव्र रूप से बढ़ लगला के बाद राजधानी नया दिल्ली में सप्ताह के 2 दिन कर्फ्यू लगाबऽ निर्देशन देल गेल अछि। दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया शनिदिन आ रवि दिन कर्फ्यू जारी कर जानकारी देलनि। एहिसँ पहिने दिल्ली में रात्रिकालीन कर्फ्यू जारी कयल गेल छल। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सेहो कोरोना से संक्रमित भेल छनि। उप मुख्यमंत्री सिसोदिया पत्रकार सम्मेलन करैत अत्यंत जरूरी काज भेल तऽ मात्रे घर से बाहर निकलऽ लेल आग्रह केलथि। ओ सब सरकारी अधिकारी सबके घरे से काज कर जानकारी देलनि तऽ निजी संस्था सब सेहो 50% कर्मचारी के घरे से काज कर जानकारी देलनि। भारत में राजधानी दिल्ली, महाराष्ट्र के राजधानी मुंबई में पाबंदी के बीच सेहो कोरोना वायरस के संक्रमण तीव्र गति से बढ़ि रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना कर्ण विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।